कोई पढ़कर इंजीनियर हो गया, कोई पढ़कर इंजीनियर हो गया और कोई पढ़कर डॉक्टर हो गया, लेकिन हमने जो पढ़ा तो हम किसान बन गया। हम जहिना दुईटा हंसुआ लेने छी तहिना एतौ देखियौ दुईटा हंसुआ लए लेने छी। नमस्ते, नमस्कार, प्रणाम सब मिथिलावासी का। तऽ आशा उम्मीद रखना छी कि अहाँ सब गोटा माता रानी के आशीर्वाद से मस्त हेबै अपन अपन जीवन में। हम सब अहाँ सबके माया प्रेम से बहुत नीक छी। तऽ अखन समय भए रहल छै दिन के 10 बजि रहल छै। तऽ सब दसैँ, दिवाली, छठि सब पाबनि सठि गेलै। तऽ आब धान काटऽ पड़तै। तऽ धान काटऽ पड़तै। तऽ आइ की करना छी, तऽ धान काटै लए छै, मम्मी अखन चलि गेल छै धान काटै लए। तऽ हम मम्मीके लगी भात, पानि आ साइकिल लऽ लेने छी आ हँसुआ दुईटा लऽ लै छी, चलि जाइ छी। एकटा हँसुआ लऽ कऽ मम्मी गेल छै, तऽ ओ हँसुआ मम्मी बिना धारे वाला लए कऽ गेल छै। तऽ एतऽ घरमे कथी देखलियै तीनटा हँसुआ छलै, तऽ एकटा हँसुआ बिना धारे वाला लए कऽ चलि गेल छै आ दुईटा धार वाला छै एतै। तऽ दुनू लऽ लै छी, ओ बिना धार वाला लए कऽ काटल नहि हेतै। तऽ आइ कनिया एहि खातिर नहि जेतै धान काटै लए, तऽ बहुत दूर छै हमर खेत। तऽ साइकिल लऽ कऽ जाइ छी। आ मम्मी बिहाने गेल छै, लगभग 7 बजे मम्मी निकलि गेल है। आधा घंटा लगल हेतै जाइ लए, आधा घंटा हमरो लगतै जाइ लए। तऽ अहाँ सबके देखा दै छी कि केना कथी कथी लऽ लेने छी। एतऽ देखियौ साइकिल, एहिमे देखियौ मम्मी लए भात सब कुछ लऽ लेने छी। एकटा गमछी लए कऽ बान्हि लेने छियै, देखियौ मस्त सँ, जैसे हिले नहि। एहि झोरामे देखियौ 2 बोतल, देखै छियै 2टा बोतलमे पानि लऽ लेने छी। हँसुआ लए लै छी आ निकलै छी खेत दिसन। तऽ जते भी किसान छै चलै चलू सब गोटा मिलकऽ काटब धान। तऽ साथी सब एतऽ देखियौ ई 2टा हँसुआ लऽ लेली आ चलू साइकिल के गाड़ी में खोसि देबै, चलि जेबै। आइ मिलबै छुच्छे, आइ धान खेत में मात्र मिलबै, धान खेत में मस्ती चलते। आ बहुत दिन के बाद मम्मी संगे ब्लॉगो बनते। मम्मी संगे ब्लॉग बनबै लए तऽ दोसरे नीक छै, मम्मी कथी नीक नीक बात कहै छै। एतऽ देखियौ 2टा हँसुओ लऽ लेलू, सब कुछ लऽ लेलू। आब नीकसँ साइकिल पर बैठ रहै छियौ, साइकिल पर बैठ रहलू। आब चलि दियौ धान काटै लए। तऽ चलै चलू। ले आरती जाइ छौ, ओहिठमा कुर्सी पर छौ चाभी। तऽ चलि देलू। आब ई देश चलै छै किसान पर। जब किसान धान चाउर गहूम मकई केला मौसरी नहि उपजेतै तब बड़का बड़का पैसा वाला आदमी सबके पेट नहि भरतै। किसान अपने टा खातिर यदि उपजा लेतै तऽ बड़का बड़का आदमीके कुछो नहि बनतै हेतै। कथी कि जते पिज्जा बर्गर ई ऊ फलान चिलान जते भी स्टैंडर्ड लोग चीज खाइ छै ने, तऽ गरीबके पहिने खेतमे खटला ताहिके बाद धनिक लोग खाइ छै। तऽ चलियौ धान काटै लए। जते भी किसान भाई बंधु छै सब गोटाके संगमे हम छी। चलियौ सब गोटा मिलके धान काटै छी। आ बेमान सबके हिसाब लेबै, एक ने एक दिन बेमान सबके हिसाब लेबै। जे सब किसानके साथ बेमानी करै छै ओहि सबके साथ हिसाब लेबै। देखियौ साइकिल हाँकैत हाँकैत चलि एलियै मेन रोड पर। आब दोसर गाँव घुसैवला छै, देखै छियै रास्ता बहुत नीक छै। चलै चलू धान काटै छी। आब मिलै छी अथा रिक्शा जायब तब कैमरा खोलब, आ ताबत तक साइकिल कनि रफ्तारसँ हाँकै छी। हम जहिना 2टा हँसुआ लेने छी तहिना एतौ देखियौ 2टा हँसुआ लए लेने छी। तऽ सुरेन भैया कतऽ जाइ छी? तऽ देखलियै किसानके पावर। असगर जर भेलियै, असगर निकललियै, एतऽ 2 गोटे भेटलै। तऽ कतऽ काटबी? हमे एतै नहर लए। अच्छा देखियौ नहर लए काटतै। ई हमरे पड़ोसी छै, ओ अपन साइकिल लए कऽ दूर छै, ओहि खातिर साइकिल लए कऽ टमटमायल जाइ छै आ हमहूँ चलि देने छी। तऽ ले सुरेन भैया तू एना जेबही हम एना जेबो, तू पश्चिम जाइ छी हम पूब जेबो। हमे पश्चिम जेबो। ए देखियौ पश्चिम जाइ छै हम पूब जाइ छियै। तऽ चलियौ और के सब भेटै छै। हम तो किसान है साहब, हमें कौन फॉलो करेगा। यहाँ पर अगाड़ी में आप सब जो देख रहे हो ये एक स्कूल है और कॉलेज भी है। यहाँ पर +2 तक पढ़ाई होता है, जो 12 क्लास तक पढ़ाई होता है। तो एक याद आ गया हमको, कोई पढ़कर इंजीनियर हो गया, कोई पढ़कर इंजीनियर हो गया और कोई पढ़कर डॉक्टर हो गया, लेकिन हमने जो पढ़ा तो हम किसान बन गया। जोर से बोलो हर हर महादेव। कोई पढ़कर डॉक्टर हो गया तो कोई पढ़कर इंजीनियर हो गया, कोई पढ़कर डॉक्टर हो गया तो कोई पढ़कर इंजीनियर हो गया, लेकिन कोई नहीं बोला कि तुम पढ़कर किसान क्यों हो गया। यहाँ पर जो देख रहे हो, यहाँ पर पेट्रोल पंप है और डीजल का पंप है, देख सकते हो। एक बाइक आपने जो देखा, एक बाइक वाला गिलेन लेकर आया था वहाँ पर पेट्रोल लेने के लिए, लेकिन क्या हो गया, उसके पास पेट्रोल पंप वाले के पास पेट्रोल ही नहीं था, डीजल ओनली था। तो जिसके जिसके बाइक है वो सभी बाइक छोड़कर हमारे जैसा दो अपाची ले लो। हम धान खेत हमरा पुगैलो एकदम 2 मिनट मात्र लगत। आइ कता जे ई बाँस सब देखै छियै, ई रोड छै, तो देखियौ ई रोड छै, ओना माथा गेल छै। आ ई बाँस देख देखियौ एक पेड़ा लगल छै, देख लियौ साइकिल। एहि दऽ कऽ 2 मिनट मात्र जेबै तऽ हम अपन मम्मी लग पुगि। तऽ चलियौ मम्मी लग। बम लगा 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 लगा, मम्मी हो जाएगा खुश, हम जाएंगे तो मम्मी हो जाएगा खुश। मम्मी कहेगा क्या कि मम्मी तुम मेरे अच्छे बच्चे हो। तो चलिए गाइज, माँ गया है। आज का ब्लॉग में थोड़ा हिंदी, थोड़ा मैथिली और थोड़ा बहुत कुछ हो जाएगा मिसकट, क्योंकि हमको हर एक भाषा आता है बोलने के लिए, जो भाषा फेमस है। मलेशिया का भाषा बोलेंगे हम, साया नामा वाका। इसका मतलब क्या हुआ, तुम्हारा नाम क्या है, तो नामा साया वाका श्याम नाम, तो श्याम यादव। तो हमारा नाम क्या है, साया नामा वाका का मतलब तुम्हारा नाम क्या है, अहाँ का नाम की छी। तो फाइनली गाइस, हम जो है देखिए पुग चुका हूँ, अभी पुगने वाला हूँ, 1 सेकेंड में हम पुग जाएंगे। वहाँ पर लास्ट जो गाछी होगा आम का पेड़, वहीं पर हम रुक जाएंगे और मम्मी को वहाँ से हम जाएंगे। देख सकते हो हम पुग गेलू। आइ बहुत भाषा मिसकट भए गेलै, हिंदी इंग्लिश आब शुरू करब। तो पुग गेलू फाइनली, गप बहुत भाषा भए गेलै यूज। अपन मिथिलाके भाषाके मन तऽ यूज करैके छै। एतऽ देखै छियै लास्ट गाछी, आ एतऽ देखियौ हम कहने छलहुँ लास्ट गाछी। आ साइकिलमे ताला मारबै, हँसुआ लेबै, झोरा लेबै, भात लेबै आ सीधा मम्मी लग जेबै। हम खेत पुगि गेलहुँ धान काटै लए। मम्मी पहिने आयल छलै, मम्मी लए भात नेने एलियै, जे घरमे बनल रहै से चीज नेने एलियै। मम्मी आब बैठ कऽ खाइ छै। तऽ एकटा हमरा शायरी याद एलै, ना हमें छोकरियों से मोहब्बत है, ना हमें पैसे से मोहब्बत है। कि ना हमें छोकरियों से मोहब्बत है, ना हमें पैसों से मोहब्बत है, हमें तो सिर्फ जन्म देने वाले से मोहब्बत है, वो है हमारा माँ। लेकिन हमर माँ ई बात कहै छी जे हमर माँ हमरा खातिर दुख कते काटने छै, हमरा तीनू भाई खातिर। तो मम्मी बता रहा है, पागल छै हमर मम्मी ओहि टेंशन से। तो बहुत प्यार करता हूँ अपने माँ के लिए। तो कौन कौन अपने माँ से मोहब्बत करते हो या प्यार करते हो, इस वीडियो में लाइक करके और एक बार कमेंट बॉक्स में माँ ज़रूर लिखना। तो गाइज अभी क्या करना है, आप पसीना देख सकते हो, आते ही पसीना शुरू हो गया है और घाम बहुत है। मिथिलावासी सब रौद बहुत छै, देखियौ पसीना टप टप चुबऽ लगलै। आब धान काटै लए शुरू हेतै, मम्मी तब खाना खाइ छै, हम धान काटै लए शुरू करै छी। फाइनली साथी सब देखै छियै एते ई कोलाके ई भए गेल आधा कोला। एते मम्मी जे देखै छियै काटै छै से काटि लेतै तऽ आधा कोला भए जेतौ। केना माँ कै घंटा लगलो कि काटे में? 3 घंटा। 3 घंटा लगले आधा कोला काटे ला। आब उ देखै छै उ जे छै 2 बजे से 3 बजे से लए कऽ या 6 बजे धरि। 6 बजे तक में, 5 बजे धरि में। हाँ 5 बजे तक में काटि देबै। ई छै काटे ला मात्र। ना हम बिजनेसमैन है ना कोई मंत्री, ना हमें बिजनेसमैन है ना कोई मंत्री, हम तो किसान है साहब, हमें कौन करता है फ्लो। तो प्लीज़ फ्लो करो यार, हम किसान है। साथी साहब ई देखै छियै एते रहलै, ई 3 घंटा में एते कटलै, ई 3 घंटा में एते कटि जेतै। आब हमरो के पानि तानि मम्मी देखै छियै पछाड़ी में पानि तानि सब लऽ लेलक। जाइ छी गाछ तर, जाहिठुमा हम अपन अपाची लगेने छियै ओहिठुमा जाइ छी। हाँ आब जाइ छी ओहिठुमा ठंडेबै कनि गेला, पानि सानि पीबै आधा घंटा। आब 1 घंटा के बाद खेत में घुसबै आ ताहिके बाद कटतै तबे निकलबै। हाँ 3 बजे। तऽ साथी सब जाइ छी, किसान छी, कोई तऽ फ्लो कर लिया। बाबू धान के जते बीट काटलू ओते बुद्धि सिखलू आ ओते, हाँ आ जते पसीना निकलल लगल कि नहीं फ्री में खेनाइ गलत बात छै। मेहनत करै छै ना किसान तब कहै छी जे माय मेहनत करै छै कि ना, बड बड मेहनत छै। भात में बड मेहनत। कोई भी पैसा कमेनाइ टा से नहि होइ छै। कतबो धनिक छै तऽ कतबो धनिक छै ओहिसँ मतलब नहि छै, पैसा तऽ सब कमा लै छै, तर धान खेती करै लए बहुत गारो छै। साथी सब बोतलमे जे पानि लेने छलहुँ से पानि लए कऽ मुँह धोइ लेलहुँ, पानि सठि गेल। एतऽ देख ओ पानि सठि गेल तऽ बोतल लेने छी पछाड़ीमे, जाइ छी पानि भरै लए। एगो चौचौ कीनब आ ताहिके बाद आयब। चौचौ लए कऽ एलहुँ, पानि पीलहुँ, सब कुछ करि लेलहुँ। ताहिके बाद आधा घंटा सुति रहलियै। एतऽ देखैत हेबै मम्मीके ओढ़ना, ओहि ओढ़ना पर सुति रहलियै। मम्मियो सब कुछ छोड़ि देलकै एतऽ, पानि बोतल आरू। मम्मी धान काटै लए चलि गेलै। मम्मी तो मम्मी होता है यार। तऽ जाइ छी मम्मी संगे आब धान काटब। 3 घंटा और काटबै भए जेतै। प्लीज साथी सब है, प्लीज साथी सब, बहुत मेहनत करै छी ब्लॉग बनबै लए, कनिए सपोर्ट चाही साथी सब। 24 टा सब्सक्राइबर छै मात्र, प्लीज साथी सब, ककरो ने माया लगैया। काटैत काटैत बहुते तऽ सौंसे कोला तऽ नहि शायद लगै छै काटऽ सकबै। अखन समय भए रहल छै 5 बजे लए 10 मिनट टाइम मात्र छै। आ ओतऽ देखैत हेबै सुरुज डूबै वाला छै। 10 मिनट में डूबि जेतै। आ ओ सुरुज डूबि जेतै 5-10 मिनट में। चंदा मामा सेहो उगि गेल छै। एतऽ देखियौ चंदा मामा उगि गेल छै। ओतऽ देखियौ सुरुज सेहो डूबि रहल छै। तऽ टाइम बहुते भए गेलै। आ काटैत काटैत देखियौ ई 2-3 पाइ छै आड़िमे ठेकबै लए, ई से काटि कऽ आ ताहिके बाद ई जे छै पछाड़ीमे से सब काल्हिओ कटतै। आ एतऽ देखियौ 1 2 ई हम काटै छियै, 1 2 ओ 1 ओ 2 मम्मी काटै छै, ई 1 ई 1 हम काटै छियै। देखियौ ई आड़ि तक ठेकबै लए आब कनिए दूरा बाँकी छै। बहुत मेहनत छै खेती गृहस्थी, धान किसान बनैके लागि बहुत मेहनत छै, बाप रे बाप। तऽ साथी सब अखन ठाके 5:05 भए रहल छै। आ एतऽ देखै छियै ई 1 2 3 4 4 पाइ काटि लेलियै आ एना कनि सेहो काटि लेलियै। तऽ माँ 3 पाइ रहि गेलै। माँ गे तऽ आब काल्हि खुमा क्या बजे भी? अब जे बजे छुट्टी है। आब काल्हि खुमा हमरो के प्लान छै 10 बजे आबैके। माँ ओहिना औजके जगह सवेरे चलि एतै, हम पछा से एबै फेर भात तात लए कऽ। तऽ साथी सब खेती करनाइ कोनो मामूली गप नहि छै। इधर खेत आबि कऽ तऽ देखियौ आ जते लोग हमर ई वीडियो देखै छै, जते किसान हेबै, खेतमे आयल हेबै, देखने हेबै धान रोपनाइ कते चीज छै, तऽ बाप रे गपे छोड़ि दियौ। तऽ माँ गे एकदम कही तऽ सब गोटाके लाइक शेयर करै लए। कहै छै एते दुख जे काटै छियै से हमर बेटाके जे छै से लाइक शेयर कर दियौ, हम बड़ दुख तकलीफ काटै छियै। उसका ब्लॉगमे इतने अखन तक जते लोग लास्ट तक देख देलिए तऽ तकरा बहुत बहुत अपना दिलसँ धन्यवाद दै छी। भेटब नया दोसर ब्लॉगमे, ताबत तकके लेल धन्यवाद।